हाँ, आपका बच्चा सब सरवा बुझतै? आपका बच्चा सब बुझतै सरवा ककरा कहै छै? हँ, कहबै कटोरी, कटोरा कहतै। हँ, की नाम भेल अपनेके? महादेव पंडित। महादेव पंडित। कथी कथी बनबै छियै? सब किछु बना लै छियै। अच्छा। होइ छै ने अहाँके मट्टीके? हँ, मट्टीके जते हेतै सब। सब बनि जाइ छै। हँ। मगर भावे नहि छै यार। हँ, भाव अहाँ सबके नहि देत? एतेक कलाकारी करै छियै, एतेक कलाकारी। नहि छै। 1 रुपैआमे 12 आनामे दै छै। बाप रे बाप! 70 पैसे, 75 पैसे पड़ै छै। आँय? नहि छै दाम। ई प्लास्टिक सत्याना चाइना खराब कऽ देलक। हँ। ई चाइना से जे आबऽ लगलै ने, चाइना दुआरे एना भेल। नहि छै भाव, नहि छै। रहै छै ओ नदिया छै, मटकुरी सब छै। हँ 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 10 रुपैआ, 8 रुपैआ, अथी 5 रुपैआ, 6 रुपैआमे भेटै छै। अरे बाप रे बा! ओहो हो, आ ई कतरी सब? 10 रुपैआ, 8 रुपैआ। देखियौ, आ मेहनत, मेहनत कतऽ छै? वएह नहि, मगर भाव नहि छै। हँ, इएह ने गड़बड़ी छै, भाव नहि छै। की करबै? हँ हँ नहि, ठीके छै। आब एकटा काजमे लागल छी तऽ से तऽ करही पड़तै। आब कतऽ जाउ, लागल रहै छी। हँ। भेलै। हँ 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 हैं, आब हमरा सबके बाहर हेतै काल्हि? नहि नहि नहि, आब एहि दुआरे अपन आब लागल रहै छियै। नहि नहि, ठीके छै। ई अथी पर भेट जेतै अहाँके? हँ। कहिया तक आबि जेतै? अथीमे पेपर तेपरमे सेहो आबि जाइ छै ने? हँ, पेपर से एक दिन हम आबै छी तऽ अहाँके इंटरव्यू लेब, तऽ ओहिमे ओ इंटरव्यू छपतै अथीमे। आ नहि तऽ हम एक दिन बात कर कतऽ घर भऽ गेल अहाँके? हमर घर पुरसोलिया। पिरसोलिये घर है? हूँ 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 दिगम्बर पंडित के छै? हँ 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 मुखिया अछि हमर सबके। हमर के भाई अपने है ने। ओ अच्छा, दिगम्बर तऽ बहुते बना लेलक। नहि, ओहि बेर मे नहि कुछ भेल रहै। हँ, एहि बेरमे बड़ भेलै। एहि बेर मे बना लेलक। बना लेलक, एहिमे बना लेलक आब। हँ हँ दूटा बेटियो के शादी केलक। हँ, घरो बड़ी आलीशान बनेलक। बढ़िआँ बना। सुनै छियै मधुबनीमे जमीन लेलक आ घर बना रहल है से। मधुबनी मे नहि, दिल्ली मोड़ मे लेलक है। दिल्ली मोड़मे।